मान्यवर मैथिल समन्वय समिति अपर पूर्व संयोजक दिवंगत धीरज चंद्र झा जी के मधुर स्मृति में विगत वर्ष 16 जुलाई 2017 के धीरज प्रतिभा सम्मान समारोह आयोजित कयने छल, जाहिमे 10वीं एवं 12वीं कक्षा में सर्वोत्तम अंक प्राप्त केनिहार छात्र एवं छात्रा के धीरज प्रतिभा सम्मान प्रशस्ति पत्र द्वारा सम्मानित कयल गेल छल। पुनः एहि वर्ष 15 जुलाई 2018 के मुलुंड स्थित श्री कच्छ देशीय ब्राह्मण सारस्वत बारी में धीरज प्रतिभा सम्मान समारोह आयोजित करऽ जा रहल अछि। एतदर्थ अपने समस्त श्रेष्ठ महानुभाव एवं मातृशक्ति सँ विनम्र निवेदन अछि जे समारोह में उपस्थित भऽ मैथिल समाजक छात्र एवं छात्रा के भव्य भविष्य निर्माण हेतु अपन आशीर्वाद निर्गत कराबी। धन्यवाद।